नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। ओना तऽ सौमैध के भोजन करबैत काल दाय माय द्वारा डहकन गेबाक परिपाटी मिथिला में अदौ सँ चलैत आबि रहल अछि, मुदा आइ काल्हि सौमैध भोजन आ तकरा संग पुरुख पात द्वारा डहकन गयबाक एकटा वीडियो सोशल मीडिया पर खूब वायरल भऽ रहल अछि। सौमद ककरा सलल अहाँ राघव। रेता सौमद यो सौमद कहि तऽ यो कहि सौम तऽ कारी चून लगा दी अहाँके गदहा पर बैसा दी कही तऽ कारी चून लगा दी अहाँके गदहा पर बैसा दी आकी रसगुल्ला खुआ दी। सौमद करै छी पूछाय आगाँ कहियौ। ए काका जी, हे। एगो समझ हैया। में एको नहीं दांत। असल में ई वीडियो मैथिलीक चर्चित गायक राम बाबू झाजीक पुत्री वंदनाक बियाहक अवसरक अछि, जकरा स्वयं राम बाबू झा सोशल मीडिया पर पोस्ट केने छथि। एहि वीडियो में सहजहि अकानल जा सकैए जे बरियाती सभक सेवा सत्कारक बीच सौमधि टेबुल कुर्सी पर भोजन कऽ रहला अछि आ हुनका चौबगली घेर किछु पुरुख पात डहकन सुनबैत चौल कऽ रहल छथि। से आब ई वीडियो सोशल मीडिया पर खूब वायरल भऽ रहल अछि। वायरल एना जे देखते दिन में एहि वीडियो के 2.5 लाख सँ बेसी लोक देख चुकल छथि, तऽ एखन धरि लमसम 10,000 लोक एकरा पसंद केलनि अछि। एकर अतिरिक्त एहि वायरल वीडियो के 600 सँ बेसी शेयर सेहो भेटल छैक। सबसँ रोचक गप तऽ ई छैक जे बरियातीक टेबुल पर भोजन कऽ रहल सौमित के डहकन मैथिली मंचक सुप्रसिद्ध उद्घोषक आ गायक गंगाराम झा सुना रहल छथि। एकर अतिरिक्त एहि वीडियो में मैथिली ख्याति लब्ध गायक माधव राय, सुविख्यात नालवादक भगवान बाबू झा, गायिका रचना झा, शोभा भारती आ स्वयं राम बाबू झा सेहो देखल जा सकैत छथि। अपने लोकनि सेहो देखल जाओ ई वायरल वीडियो। अहाँके मुँह में नहीं दाँते यो समुद पैरों में पैर चेक करू। चलू अद्भुत लागै छै ये दाय, कनि जोर से कहियौ, अद्भुत लागै ये गे दाय रसगुल्ला, रसगुल्ला गुप गुप कोना खाय आ बुढ़वा मारल जेतै बेटा के बियाह में, ये दुनू मारल जेतै। वाह वाह। मंगलियन गोर गोर करिया काहे लौला रे, हम मंगलियन गोर गोर करिया काहे। मारत ताली जोर से। मार बाबा काहे घिनाया रे? हमरो सबके गारि भेटल रहे एहन बात। मोटका आना दुबर काहे, हम कहलिए मोटका आना दुबर काहे आया रे, अरे दुबर काहे आया रे? अरे माँ आगे कटा देलियै अहाँ, कटा अरे देलियै। ना, अरे दुब्बर काहे आया रे, अरे दुब्बर काहे हमर माता के समझ दी। मार बहन जब कंटिन्यू कंटिन्यू। अहाँ ई गबै रहियै, ई तऽ बाँकी छलै। चलू आनंद आनंद कऽ देलियै। राम बाबू। बहुत बढ़िया, बहुत। सब नहि कहती तऽ के कहत? अही मे तऽ आनंद छै। जनतब दी जे गायक राम बाबू झाक छोट सुपुत्री कुमारी वंदनाक बियाह यह 27 नवंबर के संपन्न भेल छल। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि हमर सबके चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखनहि सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हँ, संगहि हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो केनाइ नहि बिसरी।